बता दी जे मधुबनी में क्राइम रुकऽ के नाम नहि लऽ रहल छै, जे 4 साल के बच्ची के साथ दुर्व्यवहार कऽ कऽ मारि कऽ खेत में फेंक देल गेलै। ई मामला मधुबनी जिला के लदनिया थाना के है। बच्चा के साथ लगे छै से मतलब बेरहम से बलात्कारी रूप से जैसे मारा हुआ है, ऐसा शरीर पर निशान है। हाँ, बता रहा है चेहरा। हाँ, चेहरा के मुंह कान में थूर थार दिया, उतना बच्चा अच्छा दिखने में था, ऐसे बच्चा का शकल नहीं सही से आ रहा है पहचान में। छोड़ दिया। दिन में 3 बजे के बाद में बच्चा लहास मिला चोरी में, जैसे कि करेला सब्जी होता ना उसी के खेत में था, राड़ी उखाड़ कर बच्चा का मार कर झाँप दिया। करेला सब्जी होता ना उसी के खेत में था, राड़ी उखाड़ कर बच्चा का मार कर झाँप दिया था। मुंह में एक भी दांत नहीं है, शकल नहीं चिन्ह में आता है, सब कुछ उनको शरीर पर बहुत बहुत नोछार है सब। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम उपस्थित छी मधुबनी जिला के सदर अस्पताल अंतर्गत पोस्टमार्टम घर के सामने। बता दी जे मधुबनी जिला के लदनिया थाना क्षेत्र अंतर्गत एहन मामला सामने आयल है, एहन घटना सामने आयल है जे दिल झजोर के राखि देलक है। बता दी 3 साल के 4 साल के एकटा बच्ची छलै, हुनका साथे दुर्व्यवहार करल गेलै, की कयल गेलै से अभी तक पोस्टमार्टम के रिपोर्ट नहि आयल है, ओहिके बादे पता चलतै। मगर एक दिन बाद राति में गायब होइ छै और ओहिके अगिला दिन सुबह में 3 बजे खेत में लाश माटि के अंदर ढाकल और लत्ती घास सबसे ढाकल मिलै छै। की मामला चले, की घटना चले, हुनकर सबके परिजन एतऽ उपस्थित छथि, हुनका सबसँ विशेष बातचीत करब और जानकारी लेब। सबसँ पहिले अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। शिव कुमार सदय हमर नाम। जी जी, घर कतऽ भऽ गेल? बेलही मनहरवा, लदनिया थाना अंतर्गत। हाँ, लदनिया थाना। की घटना छलै जे एतऽ पोस्टमार्टम कराबऽ लेल एलियै? बच्चा के घटना कुछो नहि छलै, मतलब एना भेलै जैसे कि शाम को 7 बजे गायब भेलै, बस खेलै छलै दूरा पर, खेलते खेलते मतलब लाइट काटा, लाइट कटने के बाद बच्चा गायब हो गया। बच्चा गायब होने के बाद उनको सब पता नहीं था, जब खाना वाना बन गया तब वो बच्चा का खोर चाल हुआ, सब बच्चा कहाँ चला गया, अब ये तो यहीं बैठा था, यहीं खेल रहा था, कहाँ चला गया। बस रात भर सब मिल गया, सब बच्चा खो गया, बस ताकने लग गया, सब घर घर तलाशी लिया, 40 घर है, 50 घर, घर घर तलाशी लिया। उनके बाद किसी के घर में नहीं निकला, न छत पे, न बाड़ी झाड़ी, कहीं भी ताका नहीं मिला। उनके बाद, हाँ, उनके बाद में बच्चा का सारी रात ढूंढता रहा, 2 बजे तक 112 भी आया था, वो भी घर घर दोबारा तलाशी करवाया, से देखो कहीं छुप गया, कोई नुका लिया होगा, लेकिन वो भी आया तो दोबारा तक मिला, मतलब ताका तो मिला नहीं दोबारा। तकर बाद छोड़ दिया। दिन में 3 बजे के बाद में बच्चा लहास मिला चोरी में, करेला खेत में मिला था, वो घास घूस में झाँप दिया था ना बच्चा का, वो दूसरे का मिला, वो दूसरे का बोला, तभी जाकर पता चला सब बच्चा यहाँ पे मरा हुआ है। बच्चा के के छियै अहाँ? बच्चा के बच्चा के भाई लगबे हम। की नाम छलै बच्चा के और उम्र कतेक हेतै? बच्चा के 4 साल उम्र है, स्वाति कुमारी नाम है बच्चा के। एहिसँ पहिले किनको पर कोनो तरह के लड़ाई झगड़ा भेल रहै या केकरो पर शक है? नहीं, ये सब का हमरा पता नहीं था, हम लोग उतना नहीं रहते है, काम काज में लगा रहता है, हम किसी से दुश्मनी तो देखते रही नहीं थे टोल में गाँव में, लेकिन इतना ही पता चला है से मगल अगल बगल गाँवे के कोई आदमी है, ऐसा ऐसा बोला है। अच्छा अच्छा। हाँ। प्रशासन सबके यहाँ अलर्ट के लिए प्रशासन सब की आश्वासन दिलत? प्रशासन सब कथी कहते से यह प्रशासन तो खोज रहा है, खोज रहा है, सब कुछ तख्तान में लगा है, कह रहा बहुत जल्द मिल जाएगा जो मारा है पीटा है। उसलिए उनका एक चीज़ हासिल हम लोगों का हुआ है, कहता है एक साइकिल वहाँ पे पड़ा हुआ है। हाँ, जहीं के वो था वहाँ पे साइकिल में कप अथी सनेस जैसा समोसा लिट्टी होता चटनी वगैरह उसमें बांधा हुआ था और घास में लेटा हुआ था साइकिल। हम लोग वहाँ पे झाड़ा झपटा फिरने के लिए बाहर भीतर गए थे, उधर वहाँ पे देखा वो साइकिल उठा कर लाया, तब वो तेकर बाद में वो कह रहा था उस लड़का जिस मार कर 10 बजे रात में उसी रास्ते से घुमा हुआ था। हाँ, उसके बाद हमको पता नहीं है। मतलब ऐसा पहले कोनो तरह के केकरो से दुश्मनी वाद विवाद नहीं छलै? वाद विवाद नहीं था, किसी से वाद विवाद नहीं था और किसी से। बच्चा के देखला के बाद की लागे, बच्चा के साथ की सब भेल हेतै? बच्चा के साथ लगे छै से मतलब बेरहम से बलात्कारी रूप से जैसे मारा हुआ है, ऐसा शरीर पर निशान है। हाँ, बता रहा है चेहरा। अच्छा। हाँ, चेहरा के मुंह कान में थूर थार दिया, उतना बच्चा अच्छा दिखने में था, ऐसे बच्चा का शकल नहीं सही से आ रहा है पहचान में। बच्चा का केस। की नाम भऽ गेल अहाँके? हमर नाम सीताराम सर। ई बच्चा के के छियै? हम चाचा लगबै। चाचा लगबै। की लागे बच्चा के देखला के बाद की लागे जे बच्चा के साथ की सब भेल हेतै? बच्चा के देखे के मतलब लागे है से बच्चा के नोच नोच के मारा पीटा है, दांत नहीं है, शरीर पर पूरा दाग आता है। पूरा खरोच छै शरीर पर। पूरा खरोचे है। की कहऽ चाहै छियै प्रशासन से, की कहऽ चाहै छियै? प्रशासन से वही कहते हैं से ऐसा घटना के जल्दी से उसको पकड़ के लाइए। कार्रवाई कीजिए। कुछ कानून कार्रवाई कीजिए। देख सकै छियै जे 4 सालके बच्चीके साथ एतेक बड़का दुर्व्यवहार कयल जाइ छै। ई सब हिनकर सबके आरोप छनि जे बलात्कार कयल गेलै आओर मारि कऽ खेतमे फेंक देलकै, जे करैलाके बाड़ी छलै ओहिमे फेंक देलकै आओर करैलाके लत्ती सबसँ ढाकि देलकै। हम प्रशासनसँ एतबी आग्रह करब जे कहिया तक अहाँ सब लापरवाही बरतबै? कहिया तक महिला बेटी सुरक्षित अपना आपके महसूस करतै? एहन अगर एहन प्रवृत्तिके अगर केओ आदमी मिलैए, एहन अपराधी मिलैए, तऽ यूपी वाला कानून बिहारमे भी लागू होबाक चाही। इनकाउंटर कऽ दियौ या तऽ फाँसीके सजा दियौ, तहने ई सब क्राइम रुकतै। हम विशेष आग्रह करब मधुबनी जिलाके प्रशासनसँ। ई देखियौ, छोट परिवारके, गरीब परिवारके छथिन, ताहि दुआरे हिनका सुनवाई अभी तक नहि मिललैए। नहि तऽ अगर कोनो राजा महाराजा या कोनो नेताके बेटी रहितथिन, कोनो पैसावलाके बेटी रहितथिन, तऽ अभी तक पूरा मधुबनीमे पुलिस चौकी चौकी छान मारने रहितथिन आ अपराधीके पकड़ि कऽ हिनका सबके इंसाफ मिलतै। मगर नहि, एकटा गरीब घरके आदमी छथिन, ताहि दुआरे प्रशासनो ओतेक ज्यादा एक्शन नहि लऽ रहल छै। बता दी जे 4 सालके बच्ची, जे सोचहोमे कमसँ कम ओकरा केहन मानसिकताके आदमी रहै जे मतलब एको रत्ती विचारो मोनमे नहि एलै जे एहन बड़का लापरवाही बरती हम एकटा बच्चीके साथ। विशेष आओर बातचीत करै छी। मतलब एहिसँ पहिले अहाँ सबके कोनो दुश्मनी नहि रहै, तऽ की लागै, केकरो पर शक या संदेह, एहन तरहके कुछ? शक ने संदेह नहीं है अपना मोहल्ला में। ओ साइकिल मिलल है तऽ साइकिल पहचान में आयल है या फिर कोनो तरहके जे ई आदमी? साइकिल अपना मोहल्ला का नहीं है। सब देखा तो साइकिल नहीं बोला से हमारा है, हमारा है। साइकिल दूसरे जगह का है। अब वो साइकिल हम लोग तो चिंता नहीं है, नहीं खोजने है वो साइकिल के। साइकिल हम लोग रखे है के। प्रशासन आयल हेता घर पर, साइकिल ताइकिल देखने हेथिन, जाँच वाँच कुछ केने हेथिन ना? अभी हाँ। कुछ नहीं। जांच किया था, कुत्ता लेकर आया था। हाँ हाँ तो वो जांच फाँच किया तो हम लोग तो पोस्टमार्टम चला आए रात। तो अब वो क्या हुआ गांव पर से हम जाएंगे तब पता चलेंगे। कहिया तक मधुबनी और मिथिला के बेटी सब अपना आपके असहज फील करैत रहथिन, असहज महसूस करथिन? बता दी जे एहन एहन घटनासँ अपन घरमे और अपन परिवारमे, एहन समाजमे डर फैल जाइ छै जे दोसर गार्जियन सब अपन बच्चाके घरोसँ नहि निकलऽ देथिन। एहन एहन दरिन्दा अपन माहौलमे, अपन समाजमे घुमि रहल छै। हुनका सबके चिन्हित कऽ कऽ प्रशासनके सख्ती बरतनाइ बहुत आवश्यक छै। ई कहिया तक पूरा मधुबनीके साथ साथ बिहार एना जूझैत रहतै जे पूरी तरहसँ कानून, प्रशासनिक सब भ्रष्ट भऽ चुकल छै? ई 4 सालके बच्ची ने एकटा बहुत बड़ा, मतलब कहि सकै छियै जे दर्दनाक हादसा आयल है हमरा सबके सामने, जे प्रशासनके सबसँ बड़का चुनौती छै जे प्रशासन चिन्हित कऽ कऽ जल्दसँ जल्द हिनका सबके न्याय दियौ। आओर अहाँ सब वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करबै ताकि ओ जे दरिन्दा है, हुनकर पहचान होबै। अगर एहन तरहके मानसिकता वाला सोचके आदमी अगर कतहु देखल जाइए, तऽ प्रशासन चिन्हित कऽ कऽ ओकरा इनकाउंटर करियौ या फाँसीके सजा दियौ। ई बस हमरे नहि है, सब पूरा समाजके एकटा मांग छै जे एहन एहन दरिन्दाके बख्शल नहि जाय, ताकि ओ दोसर ओकरा दिमागोमे अगर कोनो एहन तरहके आदमी हेतै जे ओकर दिमागोमे ई बात चलै, तऽ 10 बेर सोचऽ पड़तै। कहिया तक ई पूरा मधुबनी क्राइमसँ जूझैत रहतै यौ सरकार, प्रशासन? अहूँसँ एकटा सवाल है जे दिन पर दिन मधुबनीमे क्राइम बढ़ल जाइए, तऽ कोनो बच्चाके साथ एहन घटना होइ छै जे बाजितो कनिक शरम आबै छै जे केना बजियै, मगर 4 सालके बच्चीके साथ एतेक बड़का दर्दनाक घटना होइ छै, अहाँ सबके कोनो मतलब नहि यऽ अभी तक। प्रशासनसँ एतबी आग्रह करब आ जे ओतऽके क्षेत्रीय नेता छी, हिनका सबके मदद करियौ आओर जे भी दरिन्दा मिलैए, हुनका सख्त सख्त सजा दियौ, जे ओहि क्षेत्रमे या फेर पूरा मधुबनी, बिहारमे दोसर आदमीके एहन मोनमे विचार नहि आबै, जे दोसरके माय, बहिन, बेटी अपना आपके सुरक्षित महसूस करे। अहाँ सब वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि हर प्रशासन तक, हर नेता तक ई वीडियो जाय जे 4 सालके बच्चीके साथ एतेक बड़का दुर्व्यवहार भेलैए। तब तकके लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।